गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे। बहुत ठगलियौ, आब नहीं ठगबौ, देबौ साजा साड़ी। भैया राजलाल हो, भैया राजलाल बड़ा बनि ठनि के देखै छियै, कतऽ चललह? भूखन रो। हाँ, सासुर चललहुँ हेँ। ओ सुआय, तू ऊपर नीचा देखै छियै, आ ई चप्पल किया लटकौने छौ एहिमे? इएह बात नहि बुझै छी, चप्पल किया लटकौने? 5 साल भऽ गेलै चप्पल के। आ जाउ केतौ हँ? जाउ केतौ, देखी कतौ खोरो टूटलो बुझाइ छौ। बाप रे बाप, होशियार हुअक चाही तऽ तोरा सना। चप्पल बहुत टिकाउ छै, 5 साल से एकरा नीक जकाँ धरै छियै, बुझल ने? एहिमे की है? आ हवा मिठाइ छै, हवा मिठाइ रहत है। चप्पल पोछऽ दे, हमरा खराबी बुझाइया। चाय जे ने ले। नीक जकाँ झाड़ि झुड़ि के धलहुँ ने तऽ कनि देखऽ मे मजेदार बुझाला। 5 साल भऽ गेलै, एखन तक नहि टूटलैया। अच्छा, तऽ हवा मिठाइ केहन होइ है? हवा मिठाइ जखने मुँह मे लेबही बिला जेतौ, मीठ लगिते जेतौ अंदर तक। देखिया केहन है। दौ तोरी की देखबे, छोड़ रहत है। कनि देखै ने। कहै छियौ सासुर के सामान छै, लऽ जाइ छियै ससुरारि। एहिमे तऽ सैंडिल जकाँ बुझाइ है। हैं? घरवाली ला तऽ नहि लऽ जाइ छह? नहि नहि, हवा मिठाइ छै, हवा मिठाइ। तऽ कनि हमरो दए ने। अबै छी उम्हर से प्रसादी लिहे खोटि कऽ, जाय दे हमरा। अरे और सब ठीक ठाक है गाम घर के का? हाँ, और सब गाँव में पढ़े सब ठीक ठाक है। आ एकटा जब लेने रही बकरी नंगर कट्टी छौ कि नहीं बढ़िया जगह? हाँ हाँ, गाभी नहीं, बीच में पेट झड़ गेल चले, मार गोटिया नहीं दिया पर। भांट पीस के पियबती ओकरा। से तऽ नहि बुझल छल हमरा की। भैया भन्ने कहि देला हो। आइ तोरी के, हमरा तऽ देख तऽ कतना जोरी चप्पल सोरैया के सोरैया टूटि गेलै। हमरा की कहियो, तते दूर बियाह कऽ देलक बाप से कतना चप्पल टूटि जाइ है ससुरारि में। देखै छ, आब एकरा हम कोन गैरेज में भर्ती करू, कोन में नहि करू, कि नहि किनलू? तोरी भला एते दिन से मालूम नहि छलौ। नहि, एकटा चप्पल हमर 10 बरस पर टूटलै, 5 बरस पर ई जा रहल छै। तऽ हमरो आब सएह उपाय करऽ पड़तै। तऽ आब तऽ सीख लेलही कि नहि? हाँ। जा जे लताम खेने छी, बड्ड हमरा मन खराब भेल। ठीक कहला भैया, ठीक कहला। बुझि गेलही ने? हाँ, बुझि गेलियै। हाँ, एतेक दिन असगरे हम एक गाँव में चप्पल पहिरे छलहुँ, लेकिन आब जे छै जोड़ीदार भेट गेल, बुझलहुँ? आब नजदीक आबि गेलहुँ ससुरारि लऽ। अहिना खालिए पैरे जायब तऽ लोक कहतै कि बुड़बक छै, तैँ आब चप्पलके पहिर लै छी। आ एकटा जोड़ीदार केहन बनौलियै यऽ जे कन्हा पर लधऽवला असगरे छलहुँ हँ, एकटा फेरो लधऽवला भऽ गेलै। अपन पॉपुलेशन के नहि बनबै छै, आब ओकरो बुड़बक बनेलियै, ओहो लध